एहिठाम निर्वाचन समितिके संयोजक ललित शाह जी छथि। ललित जी, कए बजेसँ चुनाव शुरू भेलैए? पानि तानिसँ की इफेक्ट पड़लैए? पानिसँ की हइ जे मतदाता सब जे रहलै ओ मतदाता सब तनि साइड लग गेलै। पानिसँ कोनो खास फर्क नहि पड़लै। मतदाताके आबैके क्रम जारी है, ओहिमे रुकल नहि है। मतदान भऽ रहल है, एकदम स्मूथली भऽ रहल है, बहुत बढ़िआँसँ भऽ रहल है मतदान सब। कए बजेसँ शुरू भेलैए मतदान? मतदान लगभग 9 9:15 के बीचमे शुरू भऽ गेलैए। एकटा निर्वाचनके संयोजकके हैसियतसँ कतेक उत्साहित देखै छी व्यापारी सबके मतदान करबाक लेल? आ व्यवसायी सबमे तऽ देखै छी, हम रोडपर घूमै गेल छलियै, एकदम उत्साहित है व्यापारी सब आ एकदम व्यवस्थित रूपसँ व्यवसायी स्मूथली मतदान कऽ के जा रहल छै, खुश भऽ के जा रहल है। मतदान स्थलपर अयलाके बाद हुनका लगे नहि, व्यवस्थापन बहुत बढ़िआँ है, नीक है, बहुत ठीक है से कहै। पूरे मेघ लागल छै, पानि पड़लाके बाद कतेक असर भेल छलैए व्यापार अथीके मतदानमे? देखियौ, हम पहिले कहले छलियै अहाँके कि धूप आओर पानि पड़ैके सम्भावना है, ओकर पूरा इंतजाम हम कैले छलियै। वाटर प्रूफ पंडाल ओहि लागी लगेने छलियै जे देखियौ, अपने सबके सामनेमे है, पानि पड़लै, वाटर प्रूफ पंडालमे हमर सबके हमर सबके जे पोलिंग एजेंट है, पंडालके नीचामे है। वाटर प्रूफ पंडालके नीचामे कोनो समस्या नहि भेलै मतदातामे अथवा पोलिंग एजेंटमे या उम्मीदवारमे, उत्साह ओहने है। अच्छा, कए बजे तक ई मतदान हेतै? मतदान 5 बजे तक समय देले छियै। 5 बजे तक जी। आ ताहिके बाद काउंटिंगके की छै अथी, आ ओहिमे के की की प्रोसेस छै काउंटिंगके, से कनि क्लियर करू। मतदान सम्पन्न भए गेलाके बादमे हमसब क्लोज करबै। ओहिके बादमे की है, मतगणनाके समय 1.5 घंटा हमसब लेले छी। 1.5 घंटामे व्यवस्थित करके 1.5 घंटाके बादमे ब्रेक जे लेले छी, ओहिके बादमे हमसब शुरू करबै मतगणना। अच्छा, ई मतदान मतगणना जाहिठाम मतदान भऽ रहल छै ताहिठाम हेतै कि की छै ओकर सिस्टम? मतदान जे हॉलमे भऽ रहल है, ओहि हॉलमे हमसब मतगणनो करबै। तऽ 1.5 घंटा ब्रेक लेले छी, ओहि भीतरके तनिका व्यवस्थित करके तब मतगणना ओहि हॉलके भीतरमे होतै। अच्छा, ओहिमे कतेक गोटे रहतै? चूँकि उम्मीदवार सबके कए गोटे प्रतिनिधिके रहऽके व्यवस्था छै, की छै ओकर? उम्मीदवार सबके एक एकटा प्रतिनिधि या उम्मीदवार, ओहि तरहसँ लेबै। निर्वाचन समिति ई सब मिल करके मतगणना शुरू करबै। चूँकि अहाँके लेल जनक उद्योग वाणिज्य संघ अध्यक्ष सेहो रहि चुकल छियै, एक बेर निर्वाचन सेहो करा रहल छियै, केहन फील भऽ रहल अइ? फील तऽ की कि ई हमरा जानकारी है, विगत कते कई बेर चुनाव लड़ल छी, कई बेर निर्वाचनमे रहिके हम देखले छी, बुझले छी, ओहि हिसाबसँ करब छी। साथी सब सहयोग करि रहली, उम्मीदवारो सब सहयोग करे, आ हमरा तऽ हमहूँ उत्साहिते छी एक तरफसँ। काल्हि चेहरापर कनि तनाव देखल, आइ एकदम प्रसन्न देख रहल छियै। लोकके भीड़ देख कऽ, उत्साह देख कऽ, पानि कोनो असर नहि केलकै ताहि दुआरे की? नहि, हँ, वास्तवमे उत्साह हम तनिका भेली जब पानि पड़लै हँ, ताहिमे देखलियै हम मतदाताके या पोलिंग एजेंटके कोनो तकलीफ नहि भेलै, कोनो ओहिसँ फर्क नहि पड़लै हँ पानिसँ, से उत्साहित देखलियै। उम्मीदवारो सब उत्साह है, ताहि लागी हमरा बुझाइए कि बढ़िआँ सब चीज है, ताहि लागी हमहूँ उत्साहित छी। ई छलथि हेँ निर्वाचन समितिके संयोजक ललित शाह जी, जे एखन बहुत उत्साहित देखल जा रहल छै। काल्हि कनि तनावो देखल जा रहल छै, कारण एतेक व्यवस्थापन रहै, भोरसँ साँझ धरि, अबेर राति धरि ईसब लागल छलै। तऽ आ ई कही जे करीब 2 हफ्तासँ बेसी समयसँ ईसब लागल छथि, आ एहि दुआरे देखल गेल। लेकिन आइ बहुत उत्साहित छै, पानि पड़लाके बादो कोनो असर नहि भेलैए। आ ई कहि रहल छी 5 बजे तक मतदान हेतै, आ 5 बजेके बाद 1.5-2 घंटाके समय लऽ रहल छै, आ ताहिके बाद मतगणना शुरू भऽ जेतै। आ कोनो प्रकारसँ एखन धरि बाधा नहि आयल छै, शान्तिपूर्णसँ मतदान भऽ रहल छै। मॉडल खबरके लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।